सब आदमी के कुंभ जाय के। आ ई दृश्य जयनगर के स्वतंत्रता सेनानी ट्रेन प्लेटफॉर्म नंबर 1 पखारे आ जकरा जतेक जोर है अपन अपन जोर आजमा रहल है आ घुसऽ के प्रयास कर रहल है। आ ई जोश आ जुनून कुंभ स्नान के अहाँ देख सकै छियै। आ ई सब जनरल नहीं स्लीपर बोगी के काल्हिखन सब कोई के 12 फरवरी के पूर्णिमा के स्नान करवा के। आ ई देखियो ई देख सकै छियै कि एसी बोगी के ये हाल है। जनरल रिजर्वेशन ने ई एसी बोगी है वातानुकूलित। आ एसी बोगी में घुसा के लेल ई हाल भऽ रहल है। पुलिस वाला सेहो देख सकै छी, लेकिन पुलिसो वाला विवश से किछु कऽ नहीं रहल है। आ देख सकै छी जनरल बोगी नहीं है, ये एसी बोगी। आ एसी बोगी में घुसा के लेल जद्दोजहद भऽ रहल है। एहिमे जे घुसि जायत ओकरे सीट हेतै। इहो है एसी बोगी, इहो में घुसऽ के लेल मारि भऽ रहल है, जे घुसि जायत ओकरे सीट है। एहिमे टिकट से कोनो माने मतलब नहीं है, चाहे कोनो क्लास हुए। आ सामने देख सकै छी कि ट्रेन के बगल में जतऽ से तक नजर जायत तक आदमी आदमी नजर आबि रहल है। लागि रहल है कि जतेक लोक एहिमे चढ़त ओहिसँ कए गुना अधिक नीचे में रहि जेतै। सब केओ के काल्हिखन पूर्णिमा दिन कुंभ में डुबकी लगाबऽ के। आब कतेक लोक एहिमे से चढ़ि पायत आ कतेक डुबकी लगा पायत ओ देखऽ वाला बात। ये सामान लगेज वाला बोगी, एहिमे सामान राखऽ वाला जगह है आ अहू में आदमी पूरा भरि रहल है। बोगी चाहे जे हुए, एसी वाला हो या जनरल हो या सामान वाला। आप गार्ड साहब एला है तो समझा रहल है कि सामान्य वाला बोगी है, निकले जाओ। गाड़ी मिलेगा। अरे भाई जिंदा जाना है नहाने के मर के जाना है, बोलिए। तो फिर ऐसे आदमी जाएगा, गाड़ी चलेगा, हिलेगा, आदमी खत्म हो जाएगा। जाइए ना, जाओ ना, कितना अच्छा जगह, जाइए ना। आराम नहीं। गार्ड साहब समझा रहल है कि एहिमे से गिर जायब, एहि पर नहीं चढ़ू, लेकिन महिला सब कहि रहल है कि अंदर में है जगह। जे सब भीतर में बैठल है टांग पसारि कऽ, ओ सब हमरा सबके घुस ही नहीं दे रहल है। गार्डो साहब हारि ताकि कऽ चलि गेल, आब ई सब अपने में लड़ि रहल। गाड़ी छूटि गेलै बुझलियै।